कहिया बनतै मूरति, कहिया बनतै मूरति जी। आश्विन में हेतै दुर्गा पूजा बनतै मूरति। फोन एलै गे मैं आई तऽ नैहरा के हमरा फोन छै, हमर भौजी के फोन छै। हेलो, हाँ भौजी गोर लागै छी। हाँ सब कोइ नीके छी। नहीं भौजी हम केना अहाँके बिसरि जेबै, ई कोनो बात छै जे दूगो पुतोहु होइ छै आ हम बिसरि जेबै? नहीं ये भौजी, की कहलियै? दुर्गा पूजामे हम अयबै? ये भौजी दूगो पुतोहु छै, केना जे छै से छोड़ि कऽ अयबै? कहतै कि जे माय चलि गेलै नैहरामे दुर्गा पूजा देखै लए, एहि बेरके दुर्गा पूजा नैहरामे मनेलकै आ हम केना रहबै? तऽ पुतोहु हाँ ये भौजी से तऽ ठीके कहै छियै, जब दू दूगो पुतोहु छै तऽ हमरो मोन लागल रहै, कते दिनसँ नैहराके दुर्गा पूजा नहि देखलियै। ठीक छै भाभी, हाँ हाँ हम एहि बेर आबि जायब अहाँके दुर्गा पूजामे, हम ओहिठमा हम दुर्गा पूजा देखबै। ठीक छै, सबके ठीक यऽ ने बौआ आर सब आ माय आर ठीक छै ने? ठीक छै, रखै छी, गोर लागै छी। गे दाइ, गे दाइ, एहि बेर अहाँ कथी करै छियै? कनिया ये बर्तन धोइ छी। बर्तन अहाँ छोड़ि दियौ ने, हम कहलहुँ हम धोइ दै छियै। कहलहुँ की से दुर्गा पूजा अयलै तऽ दुर्गा पूजा के समय तऽ अहाँ आबिए गेलै की? हाँ ये कनिया बड्ड नीक जे छै से एहि बेर एतऽ मेला लगतै, आब सबटा जे छै से दुनू दियादनी आराम से मेला देखम गे। एहि बेर के जे छै से नहि, हम एतऽ नहि रहब, हम जेबै नैहरा। बाप रे बाप, आब कोन उपाय करबै? ई चलि तऽ दुर्गा पूजामे नैहरा, हम ओने कहि देलियनि भौजाइ के ई की कहि रहल छै, बड़की केना अकेले रहतै? कनिया ओतऽ जे छै ने सब दिन आता नैहरा। भौजी फोन करलकै, मम्मियो फोन करलकै, कहलकै कि से सब आबै छै, तऽ हमर सहेली सब जे रहै ने संग संग जे पढ़ै रहै, हमर संग संग सबके शादी बियाह भेलै, ओ सब सब आबै छै। कनिया बात मानू ने, ई बात जा कुमारि रहियै ता तऽ हम ओतऽ जे छै से दुर्गा पूजा देखबे केलियै। एहि बेर के नैहरा ने एहि सब एहि साल अहाँ दुर्गा पूजा में एतै रहू, ओहिके बाद जे छै से पिछला साल जहन अयतै ने तकर बाद अगिला साल में अहाँके जे छै से मैं माय छियै ने, मेला में खाऊंगी घूमूंगी। माँ हम जाइ छी नैहरा, दुर्गा पूजा अयलै मेला में घूमबै खेबै पीबै। अहाँके दिमाग आर खराब भऽ गेल, दिमाग आर सठिया गेल की? एहि बेर के देखियौ एतऽ सबका दुर्गा पूजा एहन कतऽ जे छै से बनै छै? सब बेर तऽ दुर्गा पूजा में अहाँ ससुरारि में रहै छलियै, एहि बेर की अहाँ एहि बेर के दुर्गा पूजा नैहरा में? नहि नहि माय देखियौ आब छोटकी पुतोहु भऽ गेल छै, अहाँ छियै तऽ हमरा जाय दियौ फ्री साथ में घुमै लए दियौ दुर्गा पूजा में। दीदी भौजाइ के तऽ कहलियै जे भौजी हम आयब एहि बेर के दुर्गा पूजा जे छै से हम नैहरे में मनेबै, हमरा जाय दियौ ने। मौगी जे छै से एकदम टंटा मचा देलकै जे हमहूँ जेबै नैहरा, आब हम कोन उपाय करबै? आखिर हमर घरवाला अयतै तब समझेबै जे कहबै कि एकरा सबके डाँटियो दबारियो कहतै एहि बेर के नहि, अपन अगिला साल दुर्गा पूजा एना आबू ने, लेट होइ छै, देखियौ भऽ गेल छै। कहलहुँ की अहाँ तऽ बात मानै छी, हर बात तऽ हम हमर मानैत एलियै हन ने, ताहि दुआरे एहि बेर के दुर्गा पूजा अहाँ नैहरा में नहि मनाउ, अगिला साल जे छै। बाप रे बाप, ठीक छै बौआ हम आबै छी, जाउ। कथी लए बोलबै छथिन? कोनो काम हेतै? अच्छा हम आबै छै। ई तऽ आओर हमरा लगै छै जेना हर समय जे छै से आबै छै। अखनी जाउ ने, माय बोलबै छै बात, जल्दी हम जाइ छी। यहाँ हमरा अपने घर में अथी माय कहलहुँ कि सब बात मानू। हाँ तऽ कहै छलियै, कथी कहै छलियै? कहलियै कि जे एहि बेर के जे छै दुर्गा पूजा अहाँ एतऽ मनाउ, अगिला साल जे छै ने तऽ तकर बाद। नहि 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 माय, अबरी बेर कतनो नून तेल लगेबै केतनो पलेबै, हम बच्चा नहि छियै चॉकलेट सब। एहि बेर जतऽ दुर्गा पूजा लगलै हन बड़का बड़का जे छै से टावर वाला झूला अयलै हन, टावर वाला। हमरा नैहरा में बड़का बड़का पावर वाला झूला अयलै, नाव वाला अयलै, हवा जायत वाला। हम अबरी बेर नहि, हमर सहेली सब सबटा ई चलि जेतै तऽ हमे केना जेबै? नहि जेतै नहि जेतै। सुनू ने एहि बेर के एकदम चिड़िया घर अयलै हन, रंग बिरंग के सब। नहि नहि नहि, सहेली सब शादी करके जहिया से गेलै बेचारी सब एको बेर ना भेटलियै, अबरी बेर सब मेला में इकट्ठे अबै, हम ओहि खुशी से ई खुशी हमरा फीका पड़ै। कहलहुँ कि जे कोइ तऽ लै लए नहि आयल रहै, अपने मन से अहाँ केना चलि जाइ छी? हम एगो बूढ़ पुरान छी, हम चलि जायब। अखन तक नहि गेलहुँ यार धर एकरा। बाप ई चंगवा के तऽ आओर लगै छै ने, भेज दियौ गो। ई देखै छियै के एलै काकी? के अयतै? के एलै? हम जाइ छी अहाँके मतिया बिन धर नहि आँखिमे जाइ छी, हम जाइ छी नैहरा। के अयलै आ के गेलै से हम तऽ नहि किछु हमरा घर के टुआ देलै लए। अच्छा मैं चमड़ा हे, हम जाइ छियै तब जाउ। एगो बात जे छै एगो बात एक तो हमरा ई जे छै पागल बनेलिया कहलिए सवेरे सवेरे अंकित बात मानल के कोशिश कैला ना जे से कथि एते जिबिया गेल ना अबरी बेर हम अबरी के मौका हम नै के जा रहल अहे के जे बड़की पुतौ या दीपनी से कहै छै जे हम नहिरा जम एहि बेर के दुर्गा पूजा हम नहिरे में मनाएब। देखियो ना बाबूजी एते मेला ओतै देखती हमर सब कोई आवे वाला छै ओठी ना आ पहिल देखियो छोटकी के कहै छै कि ई जतिए त नीक रहतिए हमरा नै जल्दी। अच्छा सुनू कनिया बात हमरो सुनू बात ई छै कम से कम जेबो जे करबै तऽ व्यवस्था से ने जेबै अपना गाम पर अहाँ फोन करियौ तऽ भए जायत माय सब बात कर लिए my बाबू नहिरा से कोई फोन आ गेल ने नहिरा से एकटा कौओ मां अइलै फोन बाबूजी कहलकै कि हमरा दाइ के फुर्सत नहि छै आब तऽ तू क्या बेर अइली गेली नया नोहर थोड़ी छी तू अपने से चलि। अरे तऽ हमरो कने थाकल रहै छी अस्थिर हुअ ने दिअ तऽ हमही जे छै कपड़ा लत्ता पहिर कऽ अहाँके छोड़ि देब। चलू चलू बाबूजी एकरा अहाँ कहै छी जाय लए हमहूँ पहिले मम्मी के बोलल छी कि हम पहिले बोलल छै पहिले हम बड़ छियै घर के बड़ पुतोह छियै पहिले हमे जेबै हम हे तऽ सुनू ने कनिया हे सुनी कनिया अहूँ सुनू हम जेबै हमरा कहै के मतलब दुनू के अदौत करै कोन काज जेबै दुनू गोटे जेबै तऽ व्यवस्था से जे छै हम एगो के पहुँचा दे। हां आ बेरा बेरी 10 दिन होइ छै दुर्गा पूजा फेर हम दोसर दिन हम पहुँचा देब। बाबूजी छै एकटा बनि गेलै सठिया गेलियै हन अहाँ आँय जे दुनू पुतोह के बेरा बेरी नहिरा के पहुंचा देली आ हम कथी जे छै से तऽ गिरल छै तऽ बर्तन मांजिए आ बना बना के हम पेट में कारण कथी नहीं करू। नव नव कनिया छै नव लोक के दुर्गा पूजा में बड़ लालसा होइ छै ओकर बहुत लोक अबै छै ओकरा से भेंट घाट होइ छै भौजी आयल फलाना आयल के दैन आयल ओहि गाम से के दैन आयल मामी के बेटी आयल। हमरा जे छै से सबसँ पहिले हमर भौजाइ देखै जो आँय देखी अखन हमर तुरंत जे छै से नहिरा से फोन अइले हन देख लही की पता साइ जा कथी से बाप रे भाई कथी मारै छी गे हमर माय तोरा बोलबै रह तू जे छै नहीं ने। अच्छा या तू असली भगबै चोका के बोला के लागे एना सिचुएशन करै छै गे ई चंगवा त और लै छै ना कत्तो से चलै छै मोबाइल में किया घुसल हम जाइ छी मोबाइल चलियो करा के रहै छ से हम देखबै हमरा देखबै छी कि तोरा देखबै छ बुढ़वा का कोना जाइला हम देखक हम चाची के त कहि रहिए त हम देखै रहिए चंगवा जे छै से हर डेग डेग पर हमरा जे छै बाधा बनबै छै। जाउ भेज देबै दीदी के कहबै की बोलै ले जब बजबै त जाउ ना जाउ ना देखाबू ना हमरा बाबूजी छोड़ आबै छै तू जे हन त हम फेर भेजते जो जो हम आब अरे मानसा तू देखी त हमर भौजाई के फोन आयल छै हम भौजी के कहलियै जे कहलकै कि आई ये लालमुनिया एते जे जे दाइ से दू दुर्गा पुतौ ये आ तब आइबे जे छै से अहाँ दुर्गा पूजा आउ ने एते नहीं रे मनबै ले सब बेर त ओते करै छै तो हम कहलियै सुन पहिले तो हम भौजाई के कहलियै जे ठीक छै भौजी हम एहि बेर के दुर्गा पूजा आबै छी हम ओते हम मना त हम भौजी के जब कहि देलियै त ई मौगी सब कतऽ से बिलाइ रहै तो सुना नहि दै छै ई पंचायती के करत बताबू माय अहाँ घर के गार्जियन भए के अपन नहिरा जेबै मनबै ले दुर्गा पूजा हमरा आर के पुतोह भए के लग लग हमरा बुझाइ हम भौजाई से बात करै छलियै दुनू मौगी बिलाइ नहि त ना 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 हम नहि सुनै छी ओहिना आदत नहि रे बाबूजी देखियौ हम नहि सुनली कान लगा के सुनलक हमरा तब हमरा कहियो एहि बेर दुनू के जा दहिया तू रहबे ई भूत जकाँ सोचे हम बोआल फिरबै गे हमरा बुझा रोटी बना लेतै गे रे टाटीवा से बात छै त देखिया देखियो देखियो ए बा my कतौ चल गेला हे तोरा सबसँ कम नहि छै ओ अपने जहरी छियै हम जे छै से नहीं छै आब हम एहि बेर के दुर्गा पूजा जे छै हम नहिरे में मनेबै आ दुनू मौगी रहतू आब जे छै अगिला साल जइहे ले अरे के माला ए कते मां बोलबै छ बार बार हमरा भेज दे छ नहीं ओकरो अंगना जाही ने कम बोलबै छ ए बाबूजी